सबको मेरा सादर प्रणाम और मधुश्रावणी की ढेर सारी बधाइयाँ। अगर आपने मेरे चैनल को अभी तक सब्सक्राइब नहीं किया है तो कृपया उसे सब्सक्राइब कर लीजिए ताकि मधुश्रावणी व्रत रिलेटेड सारी जानकारियाँ आपको मिल सकें। यह कथा मैंने उन लोगों के लिए कही है जो अपने गांव से काफ़ी दूर रह रहे हैं और यह इस कथा को प्रत्यक्ष में सुनने के लिए असमर्थ हैं। तो आइए आज पाँचवें दिन की कथा मैथिली में सुनते हैं। दंतक कथा पर आधारित महादेवक परिवारक कथा। दक्षक यज्ञ में सती के प्राण त्यागलाक बाद दक्ष प्रजापति हिमालय रूप में अवतार लेलखिन। हुनका क्रमशः 5 कन्या भेलथिन, उमा, पार्वती, गंगा, गौरी आ संध्या। एहि पांचों कन्याक विवाह बेरा बेरी महादेव से भेलखिन। तऽ पहिले उमा के कथा कहै छी। हिमालयक पत्नी मनाइनक पहिल पुत्री जखन 5 वर्ष के भेलखिन तखनहि महादेव के वर रूप में प्राप्त करबाक कामना सँ तपस्या करबाक हेतु वन विदा भेली। माय मैना हुनका उमा कहि के मना केलखिन, तथापि ओ चलि गेली, ते हुनकर नाम उमा पड़ल। 8 वर्षक भेला पर महादेव हुनका तपस्या से प्रसन्न भए हुनका सँ विवाह कय लेलखिन। ई समाचार सुनि मैना बताही जेका करय लगली जे हुनक फूल सन के बेटी के विवाह बुढ़वा बर से भए गेल। अब पार्वती के कथा कहै छी। हिमालय के दोसर बेटी पार्वती भेलथिन। हुनको बाड़ी उमा जेका छल। ओहो थोड़बे दिन में विवाहक योग्य भए गेली। पार्वती एक दिन फूल तोड़य लेल सखी सबक संग कनक शिखर पर गेली। ओतय ओ एक गोट बूढ़ व्यक्ति के देखल, जकरा बड़का बड़का पाकल केश छली, बड़का बड़का दाँत छल। ओ बसहा पर चढ़ल डमरू बजबैत छल। पार्वती चिन्हि गेली जे ए और कोनो नहि साक्षात महादेव छथि। पार्वती सब सखी सबके मनो कयला पर ओकरा सबके घरे विदा कय देलखिन आ अपने महादेवक संगे बसा पर चढ़ी चल गेली। सखी सब जब घर आबि के मैना के ई बात कहलखिन तऽ ओ अपन कपार पीटय लगली जे हमरा कपार में की लिखल अछि जे एना भए जाइत अछि, किन्तु आब जे भए गेल तकर कोन उपाय। अब आगे गंगा के कथा सुनू। हिमालय के तीसर बेटी गंगा भेलथिन। ओ जखन पैघ भेलखिन तखन एक दिन महादेव भिखारी के रूप में आबि के गंगा के अपन जटा में नुकाय के भागी गेलखिन। मैना जखन ई बात बुझलखिन तखन फेर माथा कपार पीटय लगली जे ई बुढ़बा के ए धंधा छैक, हमर बेटी सबके चोरा के लय जाइत अछि। तहिया से गंगा सतत महादेवक जटा में रहे लगली। आशा करती हूँ कि आपको यह कथा अच्छी लगी होगी। अगर आपके इस वीडियो रिलेटेड कोई सजेशंस हैं तो उसे कमेंट बॉक्स में मेंशन करें।